ई विश्व पुस्तक मेलामे अहाँ एलियै, मैथिलीके किताब लए एलियै, मैथिल छियै, कतऽसँ छियै अपने, की नाम भेल अहाँके? हमर नाम ऋचा भेल। कतऽसँ छियै? हँ, पूर्णिया डिस्ट्रिक्ट सासुर भेल हमर। ई एतऽ जे छै से विश्व पुस्तक मेलामे मैथिलीके अहाँके की लागैए, की देखाइए जे की स्थिति छै, लोग किताब पोथीके लोग पसन्द कऽ रहल छथिन? कऽ रहल छै। मेन मुख्य मुद्दा छै कि आगू जेनरेशनमे हमसब कतबा दऽ रहल। लोक सब पहिले अहाँके कहै छै, अहाँके लागि रहल अछि ठीक पुस्तक सब अहाँके भेट रहल अछि? हँ, पुस्तक सब तऽ भेटल, पुस्तक चाहि रहल छी से चाहि रहल छी से पुस्तक भेटल, पुस्तकमे नहि दिक्कत छै। लेकिन जतबा लोक देखबाके चाही, बाल बच्चा धियापुता जतबा देखबाके चाही से नहि सुझैए। मतलब ओ आगू हमर सबके जेनरे मतलब मैथिलीमे प्रॉब्लम ई नहि छै कि खाली हमरे सबके जेनरेशन तक रहि जाए, आगू मैथिली जाए, बाल बच्चा पढ़े, बाल बच्चा मिथिलाक्षर सीखे या मिथिलाके कहानी किताब पढ़े, से बेसी आवश्यक छै। ओकर दारोमदार हमरे सब पे छै कि बाल बच्चा सब ठाम देखै छियै कि बाल बच्चा मैथिली बजनाइ, हिन्दी अंग्रेजी आर दोसर दोसर भाषा बजतै लेकिन मैथिली नहि बजतै। अपन भाषा अपन बाल बच्चामे देनाइ बहुत जरूरी छै। सएह एकटा आइके समयमे दिक्कत भऽ रहल छै, भऽ रहल छै एतऽ। आओर अहाँ अथी पर गेलियै, मतलब स्टॉल पर अहाँके मैथिली किताब सब देखै लए भेटलै कतहु? आओर किताब आओर ठाम तऽ नहि हमरा सुझल है, एखन हम जस्ट अयबे केलहुँ हेँ, एते एलहुँ हेँ जल्दी। बहुत बहुत धन्यवाद मैम। विश्व पुस्तक मेलामे मैथिली ओकर अहाँके की अथी लागैए, केहन लागि रहल अछि अहाँके मैथिलीके देख कऽ आ पोथी कऽ देख कऽ? बहुत खुशी लागि रहल अइ, अपन भाषा अपन किताब लै लए एतऽ एलहुँ हेँ बहुत दूरसँ चलि कऽ, तऽ बहुत बड़का उपलब्धि छै मैथिलके लेल, तऽ बहुत नीक लागैए। अखन पुस्तक मेलामे की अनुभव रहल, केहन लागल अहाँके पुस्तक मेलामे, केहन लागल? ओकर बाद मैथिली पर। पुस्तक मेलामे ठीक रहल, अखन हमसब घुमि रहल छी, हमर दोस्तके पुस्तकके विमोचन छलनि हेँ एक तरहसँ, तऽ उएहमे आयल छलहुँ, लेकिन एतहियो एनाइ छलए हिनकर पोथी घर तक, तऽ बहुत नीक अनुभव रहल है। तखनसँ घुमि रहल छी, किछु खेलहुँ हँ पिलहुँ हँ नहि, एकदम अपसियाँत भऽ किताब देख रहल छी। अहाँके किताब सब जे एलहुँ हेँ अहाँ देखलहुँ हेँ, ले एलहुँ हेँ तो बात के छै, लेकिन देख कऽ अहाँके लागि रहल छै, अहाँके संतुष्टि भेट रहल अछि किताब सब अहाँके? बिल्कुल, हिनका लग हर तरहके किताब छनि, जिनकर किताब चाही सब किताब भेटै छै। हमहूँ एक दूटा किताब चुनलहुँ हेँ, ताहिमे एकटा आभा दीदीके किताब छनि आओर देख रहल छियै सब तरहके किताब छनि हिनकर लग। आओर हिनकर सबसँ बड़का क्वालिटी ई छनि जे घर तक किताब ओ पहुँचा दै छथिन। हमहूँ लेने रहौँ एक बेर अहाँसँ, तऽ बहुत लेकिन तखनो जे छै मैम, हुनकासँ बात केलियनि, एतऽ लोग नहि आबि रहल छथिन ओते जते आबैके चाही। 2 साल बाद फेर लगलैए, ओकर बावजूदो जे छै फुटबॉल नहि भेलैए। अहाँ की कहै छियै लोक सबके जे नहि अयबाक चाही, अपन भाषा किताब लागल, ओना कोनो भी किताब लेबाक चाही, लेकिन अपना दिस कनि बेसी ध्यान देबाक चाही, सबके अयबाक चाही। लेडीज सबके कनि टाइम भेटै छनि घरसँ काज कऽ कऽ, जरूर आबी, हमर आग्रह अइ सबसँ। हमहूँ लेलहुँ हँ किताब, अहूँ सब ली, तखने आगाँ बढ़तै अपन मिथिला मैथिली। जखन शिक्षित हेतै तखने ने बढ़तै, आ लेडीजके शिक्षित भेनाइ बहुत ज्यादा जरूरी छै। Thank you ma'am, धन्यवाद। अहूँ आयल छियै पुस्तक मेलामे, मैथिलीसँ मोन लागि रहल अछि से वला? हँ, हम तऽ आयल रहियै, अपन हमरो किताब आयल छै तऽ ओकर अथीमे एलियै रहए, लेकिन यहाँ अपन घर जकाँ छै, तऽ यहाँ बिना होने जे मतलब प्रसाद लेने बिना जेनाइ तऽ असम्भव छै, तऽ यहाँ आबिके हम सोचलियै कि तनी देखिए, एक आध किताब लियै। आओर अहाँ पुस्तक मेलामे घुमलहुँ हेँ, आओर अहाँके मैथिली किताब सब, अहाँके किताब एलै मैथिलीमे? मैथिलीमे छै, हमर हिन्दीमे छै। हिन्दीमे छै? हँ, गंधर्व प्रेम नामसँ छै। इम्हर आओर अहाँके कोनो मैथिली किताब, मतलब अथी स्टॉल सब पर मैथिली किताब सब भेटलै अहाँके? आर तऽ कहीं नहि देखलियनि मैथिली किताब, अभी यहीं देख रहलियनि, दूए गो इएह स्टॉल छै एखन तऽ, आओर तऽ कहीं नहि। हँ, की लागैए, मतलब अखन छै कमी छै? कमी तऽ छै अखन, अखने तनी मतलब आओर ज्यादा प्रोग्रेसके जरूरत छै। तऽ प्रोग्रेस कोन रूपे, लेखकके रूपे या पब्लिकके रूपे प्रोग्रेस हेबाक चाही या लोग आबै देखै? अवेयरनेस बढ़ैके चाही, सबसे बड़ा बात छै कि अवेयरनेस बढ़ैके चाही। गाम घरमे जे छथिन से तऽ छथिन, यहाँ खासकर जेना हमही आर सब छियै तऽ हमरे आर बीचमे अवेयरनेस होइके चाही कि अपन किताबके अपन केना मतलब पब्लिसिटी करल जाय, ई चीजके तनी अवेयरनेस होइके चाही, ई नहि हो पा रहल है। हमर एकटा प्रश्न अछि कि अथीमे मैथिली जे छै से मतलब विश्व पुस्तक मेलामे मैथिली, अगर हम खाली पुस्तके मेला लियै तऽ हम विश्वमे मैथिलीके बात करै छी, पुस्तक मेला कनि छोड़ि दै छियै, अहाँके की लागैए बढ़ि रहल छै, नहि बढ़ि रहल छै, बढ़ैके चाही, केना बढ़तै? बढ़ि रहल छै, आब बढ़ि रहल छै, आओर हमरा लगै छै आब जेना मतलब लोग लिख रहलखिन हँ, जे हिसाबसँ देख रहलियै हँ, तऽ अभी एकर आओर बढ़ोतरी होतै, कियाकि अब रुझान बढ़ि गेलै हन मैथिलीके प्रति। पहिले ई रुझान नहि रहै। अब हमही आर जेना रहियै तऽ हिन्दीमे लिखै रहियै, आब मैथिलीमे भी लिख रहलियै हन। तऽ ई हिसाबसँ रुझान बढ़लै, हमर बढ़लै तऽ सबके बढ़ल होतन, ई लागै छै। बेसी इएह छै कि बढ़ि रहल छै धीरे धीरे, गति कनि धीमा छै, कनि धीमा छै, लेकिन बढ़ि रहल छै आओर आगू बढ़तै। हँ, आगू तऽ बढ़तै, एकरामे कोइ दो राय नहि छै, आगू बढ़तै। मैथिल सबके लेल कुछ अहाँ कहऽ लए चाहै छी कि पोथी घरके लेल 2 दिन एखन बचल छै, जेना कहलखिन हँ कि बहुत कम फुटफॉल छै, अहाँ कोनो मैसेज देबऽ चाहै छियै जनताके लेल? हम कब पढ़लेसँ सब कुछ होइ छै, तो किताब पढ़ू, खरीदू आ पढ़ू, कियाकि लेखकके तभी एक प्रोत्साहन भेटै छै जखने ओकर किताब कोइ खरीदै छथिन। और किताब पढ़ू और ओ हिसाबसँ लिखैके कोशिश करू। बहुत शब्द छै, मतलब हम अपनो बारेमे कहब कि हेराय गेलै हन, तो ओ शब्दके देखै लए किताब पढ़नाइ बहुत जरूरी छै, तभिए लिखैमे बढ़ोतरी होतै और तभी घर गामके भी तरक्की होतै। और धन्यवाद मैम। सबसे बड़ा बात छै जे हमे सब जे बाहर निकलि गेलियै हन, कुछ जरूर कोशिश करिए कि घर लौटिए और वहाँ ले कुछ न कुछ करिए, ई चीज बहुत जरूरी छै अपना तरफसँ। मतलब प्रयास हमरा सबके करैके चाही, बढ़ि रहल छै धीमे गतिमे से, लेकिन बढ़तै, जल्दी बढ़तै। बड़का बात छै जे ऑनलाइन जाय लोक आइ काल्हि लोक पढ़ि लै छै ने, तऽ ओकरा किताबके जरूरत कम बुझाइ छै। ऑनलाइन नहि पढ़ू, किताब लऽ कऽ पढ़ू तखन मजा छै। हँ, नहि आइ काल्हि उपलब्ध भऽ गेलै ने ऑनलाइन, तऽ ओहि दुआरे लए किताब लऽ कऽ पढ़ियौ। तऽ जहाँ नहि पढ़ैवला बात छै वहाँ एक पढ़ैवला बात होइ गेलै हन। लेकिन फेर अपन मैथिलीवला बुक बिकेतै कोना, तऽ जरूरत छै हमरा किताब दुकान तक एनाइ जरूरी छै। आइ बहुत लोकसँ बात केलहुँ, एकटा आओर महिलासँ बात कऽ रहल छी, मैमसँ बात कऽ रहल छी। सुनैमे एलै बात, हिनकासँ जानै छी पूरा जे मैथिलीके लाइब्रेरी छै, अखन तक हमरा नहि सुनैमे आयल रहै। मैम, की नाम भेल अहाँके? हमर नाम दीपा शेखर झा अछि। हम दिल्लीमे रहै छी, संतनगर बुरारीमे। संतनगरमे हमर सबके सखी बहिनपाके मैथिली पुस्तकालय अछि, ओतऽ बहुत पुस्तक सब एवेलेबल छै, ओहि दुआरे तऽ ओहो मैथिली पोथी घर पर एलहुँ हेँ। तऽ एतऽ जे किताब सब छै से ओतऽहो बहुत किछु छै आ किछु नहि छै। ओतऽ हर दिन खुलैए हमर सबके पुस्तकालय 4 से 6, मंगलके अवकाश रहैए। तऽ ओहिमे रहै छै जे अहाँ खरीदब तऽ खरीदो सकै छी, नहि तऽ आबिके पढ़ू या 1 सप्ताहके लेल सदस्य बनू, 1 सप्ताहके लेल अपन घर लऽ जाउ आ पढ़िके आउ। तऽ हमसब एहिमे बहुत प्रयास कऽ रहल छी, किएक तऽ सब अपन अपन घर लऽ जाइ छी, सबके बच्चोके पढ़ैके प्रयास करबै छियनि जे मैथिली पढ़त, अपन सबके मैथिली मिथिला बढ़ै आगू, किएक तऽ हमर सबके तऽ पारम्परिक सब किछु एहिसँ जुड़ल अइ, ताहि दुआरे हमसब ओहिमे लागल छी। आ बहुत नीक लागल एतऽ आबिके, पोथी घर आबिके जे किताब सब देखलहुँ आ पढ़ै छी। ओतऽ अहाँके लाइब्रेरीमे लोकसब आबि रहल छथि? हँ, बहुत आबि रहल छथि। 4 से 6 खुलैए, सब सखी सब अबै छथि, किताब पढ़ितो छथि। हमसब ओतऽ वर्कशॉप सेहो करै छी, कुटीर उद्योगके या किछु अथी मिथिला पेन्टिंग चित्रकलाके, तऽ सबसे सप्ताहमे 1-1 दिन हमरा सबके ओतऽ प्रोग्राम रहैए आ बहुत किछु होइए। किताब तऽ बहुत बढ़िआँसँ सब अबै छथि, पढ़ै छथि। ओतऽ मतलब जहाँके लाइब्रेरी अछि ओकर ओतऽ मैथिलीए किताबेटा रखै छियै ओहि लाइब्रेरीमे। आ पूरा दिल्लीमे एकटा लाइब्रेरी छै, संतनगर बुरारीमे सखी बहिनपा मैथिलीके लाइब्रेरी छै। ओतऽ लोक सब आबि रहल छथिन, आबै छथिन, ओकर यूज कऽ रहल छथिन? हँ, यूज कऽ रहल छथिन, किताब लऽ जाइ छथिन, सदस्यो बनल छथिन, 1 सप्ताहके लेल अपना घर पर लऽ गेलथि, पढ़लथि, फेर जमा कऽ गेलथि। फेर जे ओतऽ बैसै छथिन आ जिनका सबके खरीदबाक रहै छनि, तऽ जेना एखने मुकेश आनन्द जी कहलथि हेँ जे हम सेल कऽ सकै छी। किताब खरीदैयोके अथी छै? हँ, तऽ खरीदैयोके छै, तऽ ओ ऑर्डर दै छथिन हमरा ई किताब चाही, तऽ ओ हमसब एवेलेबल करा देब। मतलब लाइब्रेरीमे पुस्तक खरीदैयोके अथी छै, पढ़ैयोके, खरीदैयोके छै, दुनू चीजके एवेलेबल छै। बहुत बढ़िआँ मैम। किताब सबमे केहन केहन किताब सब, मतलब बच्चाके लेल, पैघके लेल, साहित्यिक किताब सब, केहन किताब सब? बच्चोके किताब छै, शेफालिका वर्मा दीदीके किताब छनि, आभा चौधरी दीदीके किताब छनि, ई तहनसँ अहाँके दीपा मिश्रा जीके किताब छनि, आओर ई आओर जतेक राइटर सब छथि नामी गामी से, हँ, सभक किताब ओतऽ एवेलेबल छै, किएक तऽ सब डोनेट करै छथिन किताब ओतऽ मैथिलीके, तऽ ओहिमे कवितो छै, कहानियो छै, बच्चो सबके पोथी उपलब्ध छै, ओहिमे पेपर तेपर सब अबै छै ओतऽ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया पहल छै लाइब्रेरी के लऽ कऽ। मैथिली के लाइब्रेरी दिल्ली में जे छै तऽ बहुत छै, लेकिन मैथिली लाइब्रेरी दिल्ली में छै, तऽ ताहि लए हमरा सबके कहबनि मैथिली लोकके जे दिल्ली में छी, आसपास छी, से जरूर आउ आर ओतऽ अथी पोथीके पढ़िके अपन पोथीके पढ़बो करू और सहयोग दियौ।